दिना तोहर दियादनी आ उ बुढ़िया हमरा मारने छलू, हम तोरा नहीं कहलियौ। आय सच हो गए? हाँ, वो वाला फार्म नहीं हो जाहिमे से मुर्गा हटा देली, ताहिमे हमरा बड़े मारि मरलकौ आ उ आठी भैया कहलकौ से तोरा नहीं कहऽ लागी, तो हम नहीं कहली। उ हे भगवान, ई बुढ़िया ई पूरा परिवार हमरा तऽ हमरा तोर नहीं छोड़े हो। अच्छा कनका दिन बर्दाश्त कर, चलि जेतै जल्दी। करिकिया भेट जेतै ने करिकिया भौजी, तऽ अपने चलि जेतै। हम जे ताक करिकिया क्या गे, तोहर मौसम कखन चेंज भऽ जाय हम अपने समझ में नहीं अभी हो। कखनो सैड रहै छै, कखनो फेर हैप्पी भऽ जाइ छै। सैड में हमर मुंह नहीं निक लगतो तो नहीं, ताहि दुआरे खुश हो जाइ छियै। हाँ, जो हरदम है दांत में क्लिप लगा लिए, हरदम एना करने रहिए। नहीं, एना कर ली छियै आ दांत देखैते। हमरा ला नाश्ता लगा दे। जो सब पागल सब हमरे घर में ढेरिया गेल है। हमर घर घर नहीं धर्मशाला है। गे ठकुराइन, तोहर मौत के दिन एलो, आब कथी करबी? तू सब आयल है तऽ मेहमानी सन के रहतू बैठल, आ हम छी जेना दीदी घरे आयल छी तऽ नौकर बनि के सब काम हमरे से करबै तू। हमर दीदी वही नहीं से बहुते काम हमरा से करबबैत रही। हे, केला अपने घास कटे छी अहाँ? काटि दियौ ने अहाँके। तऽ नौकर सब नहि कटतै जे अहाँ अपने खटे लगली, हमर इज्जत डुबाबै छी। आइयै, हमर चिंता अहाँके कहिया से होय लगल गा? कहिया अहाँके चिंता नहि करै छी? सब दिन तऽ पूछैत रहै छी, खाना खैली नहि खैली, केना छी नहि छी। कहिया पुछलियै, कोन दिन पुछलियै, कोन टाइम में पुछलियै से कहू तऽ। जहिया से अहाँके घर वाली आयल गा। घर वाली आयल तऽ केना केना तऽ करैत रहै छै, तऽ ओ कनि बिजी भऽ गेल छै। देखै छी ओकर मताइ रहै पूरे भरल पड़ल रहै, तऽ ओहन माहौलमे अहाँ बाप कथी करियै? कहियौ ने हमरा सिखा दिअ हमर घरवाली, ओकरा नहि टोक, ओकरा नहि बजो, ओकरा नहि कथू कह, से तऽ कैला झूठो के कहै छै हमरा एना नहि कहैए? ओहन बात नहि है। पहिनहु अहाँके हम ध्यान रखै छलियै, अभी तो ध्यान रखै छी। ध्यान जे रखै छियै तऽ कहाँ देखै छियै? हम साँचो मजाक नहि करै छी, हमरा भी तऽ अहाँ पर मन कर काटि देती। जाइ छी हमहूँ, देखा दिअ हमरा प्यार करऽ अभी कि नहि। हमरा बड़ सबे हैप्पी छली से तोरा प्यार करऽ नहीं अभी। आइ तऽ हमहूँ देखा देबी हमरा कते प्यार। हमरा मन करे सीधा काटि देती अहाँके। चलो, ओते पिटाइ छी अहाँके? कतऽ कतऽ नहि लगेली, मॉल लगेली, जहाँ जाइ छै मन छलै ओतऽ लगेके लिए। कथी कथी खेली मॉल में? सब सुनली उ टाटी वाला, बुझले नहीं? हम सब जानै छियौ, तू एकरे चलते हमरा प्यार नहीं करै छी। नहीं, हम सब देखलियौ, बुझले नहीं? एते दिन से हम कहै छलियै झूठ है ई बात सब, लेकिन आइ हम खुद ही अपना आँखि से देखलियौ। ओ भैया के साली है ना, तो पिटाइल छल तऽ मना दै छलियै। ए भैया के साल या तोहर घर वाली हौ आई टाटी वाला? घर वाली तऽ अहाँ छी ना। आगे निर्लजिया, तोरा लाज नहीं लगी हौ? ओते लात जूता मारलियौ तैयो नहीं। दोसर तऽ रहिती एक चुरुआ पानि में डूबि के मरि गेल। सौतीन बनऽ चाहै छै हमर सौतीन। गाय सुनबा में बड़ निमन लगी हवा। रुको ना। तोरा तऽ हम देख लेबू गई धछिया ही बैठखौ की। तू टेंशन नहीं ले, तोरा जोरा हम अकेले फरिया लेबौ। आ तू टाटी वाला कतऽ जाइ छी ही? तू कतऽ? तू हमरा क्लियर कर, तोरा उ चाही कि हम चाही? नहीं तऽ हम जाके पुलिस लग निवेदन देबौ आ जाइ छी हम सबके कहऽ लागी। हम अहीँके प्रेम करै छी। अहाँ तब सुनू ने, तब अहाँ कथी कहलियै कि अहाँके हम बहुते प्रेम करै छी, हमरा याद करै छलियै ने अहाँ? टाटी वाला, हम तोरा से प्रेम कराबी छलियौ, तू दोसर छौरी मोगी लग मुँह मारी छै। पागल छी, ओना नहि कहू ने। अहाँ हम बहुते प्रेम करै छी अहाँसँ, ओना नहि करू ने। ओ देखियौ, हम सोचने छलियै आइ घूमऽ जेबै दुनू कोइ। चलू ने तऽ, कतऽ चलू? हम कतहु नहि आब जाइ छी। जो तू ओकरे जोरे, हमरा जोरे नहि जो कतहु। ओकरा जोरे हम कतहु नहि जेबै। ओ टाटी वाला, कनिके देर पहिले तू हमरा जोरे वादा चले के ने, कतऽ गेलौ उ वादा? कतऽ गेलौ क्रिया काम मांग दऽ लिया? नहीं नहीं नहीं, हाँ, चुप, नहीं काम नहीं करू। मांग टाटी वाला, कोई ले चू मांग। नहीं, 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 नहीं। गेला बुझबू आब। ओना नहि करू ना। चल रहे कुछ नहीं, बिना मतलब के फंस जात रहे छी। बाप रे बा, ओते चढ़ेलियै बढ़ेलियै, एना कऽ लोक घरवला सब मिलै ही आ ई कतऽ गेलै नहि गेलै, कोनो थाह पता नहि है। एको रत्ती नहि बुझाइ है जे बेटी जमाइ दुनू गोरा बड़ प्रेम करैए। बच कथी भेल वैसा? कथी भेल? की भेलो, की भेलो सासुर? ए झूठो के मनाइते खाली ही करत रहे। जमाई दोसर छौरी जोरे साला, उ रसीली जोरे। सत्य कहै छी? हम तोहर क्रिया कहै छु माय गे। मम्मी जी देखियौ भौजी के बहिन है तो ओकरा जोर हम खाड़ छलियै बात करै छलियै तऽ ओहिमे कोन गलत बात भऽ गेलै? मर गया ये ना चली कने हम खुद अपना आँख से देखलिया। तो ढाई लेलो छै ओना जे करबे केलकै जे तऽ पजिए ने तऽ नहि छलैया। पजिए ने छलैया। नहि पजिए नहि छलियै, एना के हाथ नहि छलियै, उ पिताइल छलै कि हमरा टाटी वाला चुप। खाय पर देखै छी केना कर पड़ैया। ओना कहै है गाय दिमाग है तो कैला झूठ बाजी हो गई? देखी मेजबान के गांव है दोसर ठमन नहीं है, एतऽ जे कोनो गलती करतै तऽ ठकुराइन बड़ बात कहतै बुझलही? आ एना के पकड़े लेलकै तऽ मजकुआ है। आ तो केना जाइ छलै भौजा के देपा एना के लटकैत रहै छलियै। तो हमर तो भौजाई नहीं तो उहो तो साली है ना, तो उ मतलब कि कथी कहै छलै? कहलियौ ने टाटी वाला चुप, तू झूठ नहीं बाज। देखी टाटी वाला तू कुछो करबी उ हम बर्दाश्त कर सक छु, लेकिन तोरा पर कोनो दोसर लड़की तकतौ आ या तू कोनो दोसर लड़की के छुबी नहीं उ हम कहियो नहीं बर्दाश्त कर सक छु, बुझली नहीं? ये बात तो हम अहाँके समझावे के कोशिश करै छी। एते साल भऽ गेलै बियाह भेला, आइ तक हम दोसर लड़की के तकलियो? वहाँ हम तो रहते कहती। वहाँ रहते तो मम्मी जी हम बियाह नहीं कर लेने रहतिए। हाँ से जरूर है। अभी तक ओकरे बाट तकैत रहै छलियै कि हाँ कहियो न कहियो हमर प्रेम बुझते, हमरा प्यार के महसूस करते, एक दिन हमरा लग में रिटर्न एते, वापस एते। बुझिए ई बात से कहू तो। ए, आग दोनों तरफ लगी है, मतलब बेटी जमाई दोनों के झगड़ा हुई है, मतलब दोनों के प्यार जो गई। एहने समय है जब गरम हथौड़ा पर सीधा चोट दी तो दोनों के प्यार भ जाए। देख बेटी तोरा एके बाजी कहै छियै, देखी मेहमान कते सही कर रहै, ओ तोरा देखा देखा के दोसर के एना करै है कथी जे तो रहै छै कते कते भगैत रहै छै, ताहि दुआरे घरवाला घरवाली ओना नहीं बैठे है। देखी घरवाला रहे एहि साइड तऽ घरवाली ओकरा एना कऽ देह पर रहै है, प्यार करै है, बात बुझै है। की कहै देखी से वास्तव में यदि जमाई खराब रहतै तऽ ओ रसीली छोड़ी जे है तकरा से तऽ कहिया कतऽ रहतै बियाह दान कऽ कऽ दूगो धियो पुता भऽ गेल रहितै। हम तऽ चिपकल के ला चली ओकरा जोरे गई। तोरा देखवाला दिमाग अथी कर, तोरा देखवाला आब जे कतौ रहतौ ने तऽ तो जइह अपना घरवाला के भरि पाँच के पजिया दिही भऽ गेलै। हैं हमर तोरो बाउ तऽ अहिना करू ने ताहि चलते ना भागि गेल। जखने कि देखल एगो मौगी जरे कि हम भरि पाँच के पजिया लेलियै, तोहर बाउ रहो छोट गोझनौटे तरमे रहि गेलै, बस मौगिया के अपने सन के मुँह भऽ गेलै। तऽ तू अपना घरवाला के चिन्हबे तब ना। बाबू ये ना छलै। हाँ वहिना रही है मरद चाहत तऽ मिल कर ले मेजबान कोनो बात नहीं, धिया पुता है दिमाग कते भेलैया, कोनो चीज एहन कहै है तऽ कनि माफ कऽ दियौ आ दुनू गोरे बैठू। हम कते बर्दाश्त करै छी, माफे करै छी ना। एकरा अकील नहीं है, हमरा सबके घरवाला एहन रहितै तऽ की छलैया। ले बा झूठो के बैठ। अहाँ हमर बात के ने बुझै छी, अहाँके हम कते प्रेम करै छी। एनी ताकू ना, एनी ताकू, देखो तऽ एनी एहिमे रहतै ताकू ना। एना देखो देखो एहिमे कते प्रेम देखेतै अहाँके। देखियौ एहिमे खाली ढिमकी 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 बस। खाइ खाइ छोरी कल्ला पाक न आ सीधा जमीन के बात कर न। एने देखू ना। हाँ हमरा पर विश्वास है ना? हाँ है। अब झगड़ा नहीं करब ना? नहीं करबै। शंका नहीं करब ना? हंस के कहू तऽ। नहीं शंका करबै। अब हमरा छोड़ के नहीं जाब ना? नहीं। ठीक है। हम अहाँके कहै छी तऽ अहाँ हमर बाते नहीं मानै छी कोनो। अहाँ एना मिलके रहब तऽ हम अहाँके हर बात मानब। कहाँ मानै छी तऽ? अहाँ एना कह के देखू तऽ हम कथी नहीं मानबै अहाँके बात। तऽ जमीन फाटि लियौ ना। जमीन? हाँ। फाटि लेबै की? सच? हाँ। कहियौ तऽ हमर कसम। अहाँ कसम। गे माय गे, तब जाउ ने माउस लाउ ना, एहि खुशी में माउस खाइ छी सब कोई। माउस खायब? हाँ। अभी लऽ के आबै छी। होते जाइ छी ने? होते जाउ। हमहूँ आइ बड़े खुश छी अहाँके पाके। I love you. I love you too. आबै छी ने? होते जाउ जल्दी आयब। आबै छी। ई गेली एली की? आ हे फेंटा उ वाला सेहो लऽ लेब। बड़का? हाँ। होते ल। हाँ जाउ जल्दी जल्दी आयब। गे माय गे, जे हम सोचने छली से काम पूरा भऽ गेल हन। गे माय गे, हम सोचने छली हमरा बुते ई काम होतै, हम ओते बड़का काम कऽ लेलियै। माय गे my, हाँ my, my गे, कतऽ छै my? कथी भेल? कतऽ गेल छली गई? तोरा बुते कोन काम होइ? 17 घंटे मेजमान ओते छलैया, भाप में चलि आयल, आ तोरा तऽ कुछ होबे ने करै, तोरा तऽ हम भागि के लिया। काकू चलबै हमरा बुते जे तू सोचने छली से भऽ गेलौ। कथी भऽ गेल? जमीन आ फटतौ तोहर जमाइ। मानि गेल? हाँ, मानि गेलै। क्या तैया ये तैया सही कहै छै ने? तोहर कसम कहै छौ, हम झूठ बाजऽ सकै छी गई?